भौजी। कथी? बाप रे बाप, भैया ओतऽ दै छै काम करे तऽ तावा आया छै, यहाँ ऐसना बैठल छियै। बैठल छी कतऽ? खाइते खाइते आयल छली काकी के डेरा तऽ। तब भैया कहै छै कि हमर बहुरिया अथी भऽ गेल छै, कि ठीके कहैत रहै छै। कथी भए गेल छै? अहाँके घर नहि जाइ छै हम बैठे लए, हम काकी घर में आयल छी, बुझली ना? बेसी अहाँ बकर बकर नहि करू। सठर जाइ छी तऽ यहाँ यहाँ से भी एके रंग छै। अहाँके नीक बात कहै छै, लगैए दिक। एक बार काकी ले जाइ छी, कनि आम लेहेबै सोनेबै। हाँ तऽ जाउ ने, कथी करै छियै तऽ? देखी छौड़ा ककरो आबि गेल, घरमे सुतल छलै, हम तऽ देखबो नहि केलियै। गपो करै छी तऽ कोनो काम नहि। कथी कोन कोन काम छै घरमे से? कोन काम करतै काकी? देखी। नहि, एकरा आरके मन होइ छै हठो सार कामे करैत रहै। एक क्षण सएह बैठे तऽ। छै, कतऽ जाइ छै? हमरे लग तऽ आबै छै। अपना आरके बहु हेतै ने तखन जानतै। तऽ बहु बना कर घरमे रहतै। हाँ जानते, हम वएह बुझै छलियै जे सोचै छलियै सएह भेलै। ई ई बुढ़िया अपना घर थबार के बैठल छै आ हमरा बुढ़िया के बैठे नहि छै। हरो तोरा विचार नहि छौ, हम गैर सवेर के तोरे घर में आ बैठल तू जाइ कतऽ छियौ। एली काउ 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 करै ला? हे, ओना नहि कहूँ कहूँ कर, ई बुढ़िया एक नंबर के अथी छै ने, एकरा से छै ने बेटा छै ने पुतहु छै, आ हमर कनिया के आनि के बैठेने रहतै। नहीं रहता, चुप नहीं छै तोरा कते छौ? रौ, हमरा से बेटा छै, तू ई कमा के खिबै छ हमरा? अपना बहू के बान्हि के राखि ने छोड़, घर में ताला लगा के कला तू हमरा लक। भूख लगल काम करत करत, हम ताकै छै उन्हर सदे पूरा गाम घर ताकि एलियै गे, आइया तब बैठ के अरे भाषण एकरा दै दी छै। भात खा लेती तऽ कथी हेतै? हम भात खाइ तऽ काकी के डरायल छली। एक भात बीत खा के लेती। छौड़ा छै, आ बोली केहन बोली कहि देलकै ठारे हमरा। ठाढ़े नहि कहतै सब नहीं छियै। काकी, ओहे ना उ सब दिन से ओहे नाम से छोड़ दे, ओकर बात में नहीं लागे। कथी छोड़ तोरा देतै? तोरा कथी छौ? नहि कथी देखो तऽ छोड़ि एहनो देतै? कहूँ बात भेलै कनिया, कह तऽ जानि के हमरा भगवान नहि देलकै बेटा पुतोहु, तैं तऽ हम लोक के छीन के लाबबै। छीन के लाबि तू आब टहल टहल तऽ अभी हमरा आबि कि ई तोरा जो चलाबै छु हैं। और तऽ एक ठान चलि एतौ तोर बहू के कथी हम मुनसा छी फुसला लेलियौ? ये के छिनाबै ई हमरा छै? से बेटा आ छै तऽ बेसी हमर बोल से लै बेटा छै, बुझ ले। फुसला लेतौ। ए, बेसी हम नहि बाजी, हम चुपचाप रहियै। आ त काकी घर में आबि के कथी बात फुराइ छ? आ ओतऽ जेबो तऽ घर जेबी तऽ अखन चल न घर देखै छी तोरा। घर जाइ छै देखै छै। रामलीला। बरद के पानि नहि देलकै काकी, तामस नहि चढ़तौ हैं? रौद में हम काम करै छियै। हँ तऽ एक रति दऽ देती तऽ हम रौद में हम कथी आगि में नहि भात पकेलियै? भात पचल के तऽ बड़का पहाड़ ढाइ देली तू, बाप रे बाप, पहाड़ ढाइ देली। नहि भात पकाइला कथी काकी पूछी तऽ देखी काकी। काकी तऽ तोरे पात में रहतो, काकी से कथी पुछियो हम? आ बेसी पकड़ पकड़ नहि कर, चल। अरो अरो बितबा देखै तऽ छियौ मौके हठो सार काम काज करिते रहै छौ, तऽ आब अखनी एक रति भाते नेने चलि एलै, कहै छै काकी कनि तरकारी दए, तऽ कथी भऽ गेलौ रौ? आँय? एके दिन आबै तब ने, सब ने आबै छै आ बैठ के एहिना गप सप दैत रहै आ छै। ये ले तऽ कथी कोनो छोरा मुंसा घर नहि जाइ छै हम, बुझली ने बैठे ले। हमरा अंगना में छौड़ा मुनसा छलौ जे पटिया लेतौ तोर बहू के? कोन नहि ठीक? काकी छोड़ि दे, ओहि नांग कहै छौ। कोन चल, ठीक चल, के चल, कहानी? घर चल, घर चल। लाजो नहि होइ छै बजै। जोना तू, हम आबै छियै गप आ सप तू करै। ओतऽ बैठ के कथी करबी? कनि नीक बुद्धि काकी सिखेबी एकरा से नहि होइ छै। अरे कथी कहै छौ? तोरा मुँह में होइक देला ओकरा हम? देखी ना। आँय? से से भाई कहै के छियौ हम कि छौड़ा मुनसा पटिया देने छियौ? एहन बात नहि भेल। जा कनिया जा, आइ दिन से नहि आबि, एकरे गैर में सटल रहियौ। ए, कहै छै तऽ उनटा लगै छै कुटकुटा के, केना देखै नै छियै? तऽ कहै छी कुत्ता लागे वाला सब बात लगै तऽ नहि छै, लगतै। लगतै नहि, एहने बात बजतै ना। बूढ़ में तऽ एहन छै, जवान में केहन हेबी ग? रो जवान में केहन छलियै, जेहन छियै से छेबे छियै, तोरा लेखा नहि छै एक बीत के छोड़ा के चारि बीत के बात। हाँ। हाँ हाँ करबी, घर जेबी, चल ना। आ जो जाइ जो छै तऽ बुझि कथा गेलै हमरा कि सब कथी हमरा घर नहि आ अब घर जाए कथी बस, आब घर जाए कथी असगरे बस? छी तऽ हम असगरे रहबै। पीढ़िया लग बैठ रहतै मलिकान जाइ तऽ गाड़ि थभारि के। अब फेर बैठते छी अखन ले काकी, अगर बात के अथी नहीं करे, चल ना। हाँ, जाइ छी अखन घर ना। बात के हम की करब हाँ, भाई? काकिए छौ कि तेहा छी और छै के गाम समाज में तेहा दुइये कोइ छी। हां त दुए कोई नहीं छी त क्या कोई रहबे 10 कोई? रौ, जकरे ला मन मानै छै तकरे ला जाइ छै, बुझली? तोरा कहला यारा खौता बारै छौ। ले काकी, आ छोड़ दे, खौता छोड़ दे। बार से जो बहू के जीजीर लगा के बान्हि के घर में राखि छौ, हम नहि कहै छियौ आबै ला, अपने आबै छौ तोर कनिया तऽ हम भगा दियौ? ले काकी छोड़ दे, छोड़ दे, आब जे भेले से भेले। जा अखन जाइ छी ना घर में आ मुंह में ताला नहीं लगा के आब छै तऽ फेर के चल चल मुंह से चल। भाषण देत रहि जा झूठो के। भाषण नहीं देबै काहे देबै? जे काम धंधा तोरा नहि फुराइ कोन छै। काम करतै लोक? बोंग मरना छ ले कह, हम कथी केली? आब चलि आबै छै तब एक क्षण बैठ तऽ हम भगा दियै? हैं, आइ आइ दिनसँ ओ मौके कहबै नहि या, केहन केहन बात कहल हमरा।